एहि बाजी कुछो पूछते तऽ हमरा से पूछते, तू सब कुछो जवाब नहि दिह, बुझलह? ओना हमर बियाहो नहि होत, तू आज चुपचाप रह न। एहि कैंसिल भेलै बाजी बियाह तऽ तू सब जनिह, बुझलह कि नहि? तोरा आरके कोनो कर कुटुम्ब में अन्नाइयो तोरा आरके आफदे हमरा लागि रहल है। रे सार बहिरा, चुप। बौआ, नाम की भऽ गेल अहाँके? कथी कहै छियै, नहि सुनाइ दे है। अरे, नाम की भऽ गेल अहाँके? मैट्रिक पास। पिताजी के नाम की भऽ गेला? इंटर पास। यार, हमरा तऽ डर लगे है। लड़का सब पूछे छी कुछ, जवाब दे है कुछ। हमरा तऽ कतौ डर लागि रहल है ई चीज के। ई तऽ हमरा तऽ लागि रहल है बहिरा तऽ नहीं है। पापा, हमरा तऽ लड़का बड पसंद है क, बढ़िया नहीं है। हम कुछ बजबै तऽ ई सुनबे नहीं करते, तऽ हमर बात के नहीं ध्यान देते। हम ही ने ठीक रहबै, एते नहीं बचते। ऐ छोरी, तू चुप, बेसी बुझै छिही। भाई, कुछो होतो घर में तबियत खराब तऽ कभी भाई बुखार के दवाई आनि देला। आई बहिर के सुनाई देते, बहिर चौथ के जहर के दवाई लऽ के आनि देतो, खिया देबै, गैर बिदोर के चलि जेबै भगवान के ऊपर, बुझलिए? चुप तू। लड़का के पिताजी के है? हम छियै। कहू समझी, की भऽ गेलै? अभी वही चो देखा सुनी भेलै घंटा लेने, आब समधिया हमरा बनबै छी। बेटा तऽ है बहिर। समझी, ई सब दिना से ने ई बीच में भेलैया। अरे, चौक पर गेलैया आ ई कोनो छोरी एकरा कान के जेब में आ चप्पल उठा के मारि देलकै, ताहि चलते बहिर भऽ गेलैया, बुझलियै बाबूजी? ई तऽ इहे लड़का है कि हमरा चौक पर है जयनगर में छेड़ने, तऽ हम पप्पा मारने रहिए चप्पल उठा कऽ, बुझलिए? हमरा बुझाय वही लड़का है जे कान बहिर कऽ देने रहिए हम, बुझलिए? अच्छा बेटी, तऽ इहे लड़का हो, मिल गेलो। रुक सार, तू तू कान बहिर कऽ देली बेटी, एहि सार के हम हाथ पैर तोड़ि दै छियै, बुझलिए? ला डंटा रस्सी। यो समझी, यो समझी, हमरा झड़ा लागि गेल। यो यो यो, हम जाइ छी, जाइ छी घरे, जा घरे जाइ छी, बुझलिए? हमरा पेट के खराब है का। ए सारे, भाग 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 भाग, तोरा मारि देतौ, मारि देतौ, मारि देतौ।